कथी करबै आब कथी करबै हमरा तऽ कुछो नहि फुराइ कोन पाप लागल जे हम एहन कर्म केली। कोनो बात नहीं छोड़ली, हमरा भूख लागल छलै, खेती कोली सब खाली है, बर्तन सब, सब बर्तन खाली। एक महीना होय तब न, तीन तीन महीना चारि चारि महीना से बैठल छियै। यदि काम रहते तऽ हाँ, अहाँके कोनो लड़वा। दिक्कत नहि होइत। ओ भाड़ा के रुपया लावा। मालिक भाड़ा भेटतै न। 3 महीना के बाकी है, लावा रुपया। अखन लॉकडाउन है, हम सब सोचली भाग के अइली घरे से। तब भाई के लिए हमरा लगिया। सुन न, सुन न, अहाँके ढोबा जते होतै तते देबै ने, नहि तऽ हमर गाय सब हमर जाय थोड़बे छियै। तऽ गाय- अथी है, कतहु नहि चलै है, नहि तऽ हमरा काम भेटतै ने, कोनो काम है तऽ काम कहू, हमरा कोनो टेंशन नहि। ओहू महीना में ये पैसा लेला तऽ तू नहीं देला, एहि महीना में देबा। बाजार खुलतै तब ने काम करबै। कथी? बाजार नहि खुले है ताहि दुआरे छियै बैठल। मालिक अब काम तो काज नहीं है। अब तू बाजार करे छ से तू चंदा कि हम देने तोर घर। हमरा बहुते दूर से आयल छी हमसब। कथी? गाड़ी ताड़ी सब बंद है। और बाप के घर से हम फ्री में रुपया खर्च करबै। से तऽ बुझलियै अहाँके बहुते पैसा लागल होत, बहुते निमन भेल होत, लेकिन हमरा सबके अखन देखै छी किया नहि पूरा एकर गहना गुड़िया सब अछि जे छै जे मंगलसूत्र चीज बेच देली, लागल। ई मोती लगेने छी, खेनाइ बात पिनाइ कनि हे कम देख लियौ मालिक, हे करू। देख लियौ सबटा बर्तन सब एना है। तोरा कथी हम अपना घर से लाबि के दियै? भेट जेतै, हमसब ओहन बेईमान नहि छियै, बुझू बात बुझू। हम सब बहुत दुख आ कहिया रुपया देबऽ? एहन अथी है हमरा सबके, देखियौ नसीब केहन है जे जहिया भाई कैलियै ने, भाई के हमसब शादी केने छियै, नहि गार्जियन के नहि रहे मंजूर, भाई के केलियै ताहि दुआरे एखन एते दुख हमरा भोगऽ पड़ि आ रहल। भाग ते 2 दिन में लॉकडाउन भ गेलै, 3 महीना से कथी केना केना कऽ के खाइ छी, बर्तन माजि माजि के खाइ छी, केना केना खाइ छी की। सब कोई भाड़ा भाड़ा दऽ देने आ तू ही दू रुपया छ बाकी। हम दऽ देबै, जते होतै तते जमा केने रहू, सबटा हम दऽ देबै की। तू देबी के भाड़ा? ढौआ नहीं है मालिक। नहीं देबी तऽ भाड़ा तऽ हम जाइ छी पंखा लग के। हे मालिक, हे मालिक, हे। सुनू, सुनू। मार तू जा, हम जहिया भाड़ा देबी तहिया तोरो पंखा देबो तोरा। ओहि पंखा से भाड़ा नहीं सधत मालिक। भाई के भाई एकदम पंखा चले वो लोग लियो पंखा बिगड़। कथी कहै छी हमरा? हम तऽ अपना जनतब ई तऽ नहीं है, हमरा सब चीज के हुनर है, कोनो कामो भेटे ना। हे एते दिन में हम अपन मंगलसूत्र, माय वाला गरा गरा में के हाथ के चूड़ी चूड़ी पायल सायल सब बेच देलियै। घर से निकलल रहिए तऽ 60,000 रुपया लऽ के आयल रही। हम कहलियै बात मिल जतै। आब ओकरा सबके इम्हर के फोनो नहि डरे करै छी, सिम चेंज कऽ लेने छियै। हम केना कऽ रहू से किछु नहि फुराइ। केना हेतै यौ, हम नहि हो, केना हेतै? अहाँ नहि करू ने, अहाँ लागे हमरा कोनो टेंशन नहीं है। अरे मरि जेबै तऽ दुनू गोटा जरे मरि जेबै, हमरा ओहि लए नहि टेंशन है। हमरा टेंशन है जे नसीब हमर केहन है जे जे काम करै छै सबमे हमरा अथी होइए। हम कहली जे चलि जायब, 1-2 महीनामे बात मिल जेतै, काम होतै, सब गोटा खुशी रहब। एहि लॉकडाउन के कथी करतै? पुलिस सब रास्ता में के गाड़ी घोड़ा नहीं चले, भाई से भाई के बलिया दे, भाई के बलिया दे। नहि करू ने, हम छी ने, हम अखन जिंदा छी ने। देखियौ जे खून पसीना जे बहबऽ पड़तै, अहाँके तऽ बुझल है ने, अहाँके बुझल है जे हम जे काम भेटतै हम सब काम करऽके लेल तैयारी छियै, सब काम हम करै छियै। कथीके हुनर नहि? काठ मिस्त्री जनिते छियै, सोना चानी बनबऽ जनिते छियै, जतेक है सब गुण। कपड़ा दोकान भेटै, अखन सबटा चीज बंद है, हम की कही? हैं? भूख लागल है, हम सब खाने खा लेलिए, हमरा लागी नहीं राखि देलिए। हम नहि जनलियै, हम कहलियै कि जे ओहिमे सादा छलै, घाटा लेने हम गोरे कहलियै से ना, खा कुछ लेली। नहीं कहने जी, आप पकाओ से चारो नहीं क्या जिंदगी मुझे। नहि कहलहुँ ना फूलो। की करू, किछु नहि फुराइए हमरा। अब केना जिंदगी चलते, काम नहीं पसंद, हम चाहला हम खा के मर जाए चाहते हमरा। अहाँके हम तहिया कहने रही जे बहुत समझ के चलऽ पड़तै, आ बात बुझलियै? कहलियै भाई कहि आयल छी अलग में तऽ रुपया तऽ ई जाजिम लिअ, ई तोशक लिअ, ई बर्तन लिअ, सब में खर्चा करवा दे। अब हमरा की पता केना हमरा माय दोसर जोरे बियाह कर दे छल, हम नहीं कराई जोरे बियाह करबे। चलो हम कहली भाई से सब ठीक भऽ जेतै, कुछो नहीं भेलै, भगवान हमरे सबके दुख देगा। अहाँ चिंता नहि करू, बुझलियै? नोर पोछू। आ चलू, अहाँ चलू हमरा जरे। नहि, अहाँ घरेमे रहू। अहाँ गलती बजा गेल, अहाँ घरेमे रहू, हम जाइ छी। हमरा जे काम भेटतै, ककरो टॉयलेटे के लिए सफा करऽ पड़ै, जे काम भेटतै हम करबै आ हम अहाँके खुश राखब, हम अहाँके हंसी देबऽ चाहै छी। नहीं, हमहूँ जायब। अहाँ करब तऽ हमहूँ करब, दुनू गोरा मिल के करब आ जे होतै से खायब। हम अकेले हम नहि, हमहूँ करब। चलू, हमहूँ करब। चलू, जे भेटतै से अहीं संगे हमहूँ करब। चलू। से तऽ मिस्त्री के काम करब, करब। चलू, कुछो करब, चलू। चलू, मोन खराब भऽ जायत। हम कहै छलियै अहाँ नहि आउ तऽ बात हम जेबै। मालिक। हाँ? कोनो काम है घरमे? अतः भुखमरी चलिए, अतः अभी कोनो काम नहीं मिलते। एक रहे बर्तन माजै। बर्तनो माजि देबै हम सब, जे होतै से बसिए कोसिए खेबै। हमरा सबके बड़का भारी अतः समस्या। हमर सबके खुद के भुखमरी लगी है, अतः कोनो काम नहीं मिलते यहाँ के। तो मालिक, जाओ, एते जाओ, बड़का जाओ। घर है। 2 दिन से भूखल है दया। अतः कोनो नहीं काम मिलते। आ जाओ, आगा जाओ, चलो। चिंता न करू, काम भेटतै कि कल भेटतै कि? सबके काम में चाहिए। हे भगवान, सबटा गाय सब भूखले है। जेहो आदमी छलै सेहो सब घर चलि गेलै। आब कतऽसँ कोइ घास काटनाहार नहि है। गाय सुबहसँ भूखले है। कथी करियै हम? कोनो आदमी नहि अबै है, कोनो काम पर आदमी नहि अबै। कथी करियै? हमरा तऽ बड़ा टेंशन भऽ गेल। मालिक, नमस्कार, नमस्कार। कहलियै जे हमसब जे कि नहि, हमरा सबके बहुत समस्या है, लॉकडाउनमे फँसि गेल छी, खायके लेल नहि होइ तऽ जे कोनो काम है अपनेके। तऽ गाय है, हम ओहिके गोबर लेल उठायब हमसब, गोबर। ई गोबर उठेतै, हम घास तास सानि देबै, सानी पानी देबै। हमरा नौकरीमे राखि लिअ। अच्छा, ठीक है, ठीक है। काम है जे, बुझलियै, अहाँ सबके ई गाय देखै छियै? हँ। ई गायके गोबर उठाबैके छै और घास काटि के लाबि कऽ गायके सानी उनी लगा कऽ खिबा खियाबऽके छै एकदम पूरा गाय पर। गायके, हाँ। हाँ, पूरा गायके ध्यान रखैके है आ अहाँ सबके काम मिल जेतै एकदम जे है से काम। मालिक, हमसब जे छै से लॉकडाउनमे ओहिसँ पहिलेहे जे छै जे लव मैरिज कऽ कऽ भागि कऽ आयल छी। भागि कऽ एहिठाम कहलियै जे जाय एक महीना रहबै, कमेबै, खटेबै, बात मिल जेतै। लेकिन अबिते देरी लॉकडाउन भऽ गेल। बाहर जाइ छियै तऽ नहि जाय दै छै। अच्छा, अहाँ सब हमरा- कोनो टेंशन नहि लिअ। एहि जे काम है, अहाँ सब ठीक से अगर काम करबै तऽ अहाँ सब जते दिन काम कर सकै छी। अहाँ सब काम ला कोनो टेंशन नहि लिअ, अहाँ सबके एकदम काम मिल गेलै एहिजा। लेकिन ई गाय के जे गोबर करसी जते चीज छियै ने, घास तास, सानी भूसा, सब कुछ लगाबऽ पड़तै। मालिक, अपने ए, भगवान। हे, गोर नहि लगऽ पड़तै, गोर नहि लगऽ पड़तै। भेलै, उठू, उठू, अपने सब उठू। हमरा सबके एहन समय में आ काम देलियै। एकदम ठीक छै, कोनो बात नहि। हमरो एहिजा जरूरिए छल काम के। चलू, अहाँ सबके देखा दै छी के कथी काम काज करे के छै। आउ, आउ। नहि काने के कोनो जरूरी नहि। सुनू ने। आँय। काम तऽ मिल गेलै। हाँ। आब जे है कि नहि से आब कोनो दिक्कत नहि होतै अपना सबके, तऽ घासो लाबऽ पड़ी। चलू ने, हमहूँ जाइ छी। हमर गोबर भऽ गेलै, सानी लगा देलियै ने? सानी धऽ देने छियै। हाँ, तऽ चलू, हमहूँ एके बाजी दुनू गोरा मिल के करब तऽ भऽ जेतै। भऽ गेल, आब ई सब खा लेतै। मालिक गेलै कनि चौक दिसन। चलू, अपना सब घास हाली हाली काटि लै छी। होतै, चलू। तखन की करबै, कहुना कऽ तऽ पेट भरे पड़लै। चुटी काटि लेलक? नहि, एको दुना भऽ गेलै घास। कथी भऽ गेलै? अहाँ बैठबे करू ने, हम धऽ लेबै ने, हम धऽ लेबै ने। की भऽ गेलै? हम ही काम केलिए, कोई काम केलकै, बात तऽ ठीके है। नहि, अहाँके अकेले हम केना करऽ देबै? अहाँ हमरा एते मदद करै छी। घरे रहै छलियै तऽ माय हमरा ई सब छुओ नहि दै छलै। कहै छलै, बेटीके तोरा एलर्जी हौ, एलर्जी भऽ जेतै। देखलियै तऽ फूलि गेलै तऽ। हमहूँ कहाँ केने छलियै ई सब? मायके हमरा बड़ याद अबै। नहि कानू ना। माय हमरा बर्तनो नहि मारी। लॉकडाउन खुलते ने तऽ चलि जायब, ओतहि चलि जायब। जेना होतै, थाना फौदारी जे हेतै से कऽ कऽ। आ हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी। हँ, अहाँके रे हम छोड़ि सकै छी अखन जे छै जे माय से बात करा दे, रिचार्ज कीन के मालिक पैसा दे देते ना। माय तऽ नहि बात कहत। अब की जाने गेली, माय के बात कहै छै। माय है, अपन बेटी से थोड़ी बेसी दिन दूर रह सकै छै। करा देब ला। चल। ला ना, हम बोल लै छी, भारी। नहि नहि, की होतै? हम छी ने, हम बोकि लै छी। बहुते घास काटि लेली अहाँ लेकिन। तऽ चारि गो माल है, नहि जे कऽ देबै तऽ केना होतै? अखन लॉकडाउन हम ना, हम रोकि दै छी ना। अब नसीब कपार ज्ञान बात हुई है ना।